की कहा ई मरे वाला सब हमरा छोड़ के चल गेलै भोज खाय ला। आ ई गोबर करसी करना, ई भूसा के देखना, उ माल जाल के देखना, ई हमरा पर छोड़ के चल गेलै। उ छोटका बउआ जे किसना पता नहीं कतऽ चल गेलै लकबा वाला। यो किशन छियै यो, यो कन्या गेलियै बउआ? हैया छियै। अहाँ बुझै देख चली। हाँ ये बउआ यो आज जेबै देखै ला भौजी के। अहाँ कहै छियै की भेल की भेल, कनी जाउ ने गाय के कुट्टी दए देबै। हैं हमे केना देबै, माल आर घुरतै तब। अहाँ भोज खाय लए जाइत रहियै तऽ किया घुरि गेलियै? भैया घुरा देलकै हमरा आधा रास्ता से। भैया आर घुरा देलकै? हाँ। छिट्टा हेबा देखियौ ने रखल हेतै, जाउ दए दियौ गन, कनी सानी लगा दियौ। हमे केना देबै, माल घुरतै तब। माल घुरतै तब हमे लमकी कनिया जे हमरा बारे में लोग देख जेतै तऽ की कहतै? अहाँ जाइए ना, हमे कथी जेबै, अहाँ चलू लाठी राख के चला। अरे ई बला लाख जाउ ने कुट्टी दए देबै। हमे केना देबै कुट्टी? केना देबै कुट्टी? जाउ छिट्टा ने आउ, नहि देबै कुट्टी तऽ। एहिमे कखुनका कुट्टी छै, कनिएमे आउ। एहिमे कनिटा भूसा मिला कनि कुट्टी आर मिला दै छियै, देबै गाय के खाय लए। की करबै, बुढ़वा उनसार चलि गेलै हन आ हमरा पर सब काम छोड़ि कऽ कोनो बात नहि, जाइ छी कुट्टी सानी लगाबै। गाय आर के तऽ देलियै, बाछी के दिया छै कनि खाय लए। खो बढ़िया रहै छै। कोइ देखलकै नहि ने। ओ बाप रे, भैंस तऽ देख गेलै। अरे बाप, करबै की आब तऽ बड़का बेइज्जती वाला बात छै। पहिले घर जाइ छियै, कुछो विचार नहि छै। बाप रे, बाछी तऽ बड़ी जोर से मारि देलकै। बाप, भैंसे टा देखलकै, कोइ नहि ने देखलकै। बाड़ी तऽ पारी तऽ बजारि देलकै बाछी। जाइ छियै भैंस के कहि देबै, भैंस तू देखलिही ककरो ने कहियै, किएकि एहि दिने सब लोग आर जाइ छै ने। एना भैंस कहि देतै एना तऽ बेइज्जती भए जेतै बड़का, सब दे जेतै। ए भैंस सुन सुन सुन, तोरा कहि दै छियौ, तू हमरा देखलियै हन गिरैत, ककरो नहि कहियै, नहि तऽ खाय आर लए नहि देबौ, बुझै छी ने? जाइ छियौ। आब भोज खाय लए गेल रहियै। की कहब, भोज में तऽ बढ़िया बढ़िया आइटम बनल रहे, दालि भात तरकारी, ए सकरौड़ी के तऽ जवाबे नहि रहे। तते खा लेलियै से रास्ता नहि चलल जाइ छै। आ कनिया के घरे पर छोड़ि के आयल रहियै। अच्छा जाइ छियै, हमर भैयारी आर भोज खा के नहि एलै अभी तक। हमर जाय रहल छियै, देखियै मरबा वाली बढ़िया छै कि नहि छै। ये मरबा वाली बोलो। दुआरि पर नहि देखै छियै कनिया आर के भैंस देखै छियै। हे मरबा वाली छियै ये। ई लकबा वाला जखन आबै छै मरुआ वाली मौसरी वाली कहिते रे, पता नहि कतऽ रहै छै। देखै छियै कतऽ छै मरबा वाली। मरबा वाली छियै ये। की भेल, आबि गेलियै भरि थारी हुरि कऽ? की कहब, सकरौड़ी एते मस्त बनल रहे ने से बड़ खेलियै। रास्ता चले में कनि बुझै नहि छियै, पैर तार भरला सबके सब धेने सकरौड़ी के धैन, सकरौड़ी एहने कनि आबै जो काजू के जे सकरौड़ी के धैन, सकरौड़ी के धैन। बैठू एतऽ। की बैठबै? बैठू ने। आ बैठे वाला रहल देली हमरा। बैठबै तब ने नीचे से बात करै छी। बैठ की बैठबै? झूठे से बैठबै बैठबै करै छी, अपना भरि थारी घुरि के आबि गेलै हन। की भेल, कोनो गलती की भेल, कोन प्रॉब्लम भेल से अहाँ एते गोसायल छियै? प्रॉब्लम की आती? चलू बताउ की भेल, बताउ। की हैत, की कहब, गेलियै गाय के बच्चा के कुट्टी दै लए। अच्छा। गाय मारलकै, गिर गेलियै, बुझलियै, कपड़ा तपड़ा उघेर गेलै। अच्छा। भैंस देख गेलै। भैंस मतलब अपन देख गेलै, देख गेलै हमरा गिरे। तब अपना सड़क लिंक देले तऽ सब कोइ जाइ छै। हाँ तऽ मेन सड़क में घर छै अपन, तो तऽ भैंस अगर सबके कहि देलियै तब तऽ सब ने बुझि जेतै। रे तऽ पूरा गाँव के लोग जानि जेतै से मतलब वेदानंद के कनिया के बजार देलकै बाछी। हाँ तऽ तें एहन काम करू, अपना पूरे फैमिली के बैठा लिअ। हाँ आ सबके कहि दियौ एना एना बात ककरो नहि कहतै। हाँ ककरो नहि कहै लए। हाँ चलू ठीक छै। यौ एगो सुनियौ ने, हाँ बोलथिन। बुढ़बा के कहि दियौ ने से एना एना बात कनिया के बजार देलकै, एना बुढ़बा कहि देतै कतौ तब तब बेइज्जती भए जेबै ने। बाबू ओ बाबू एगो बात रहे। अरे कनिया ठंडा के मौसम भोज खाय ले चलि गेलियै काल्हि, तऽ मरबा वाली गेलै बाछी के घर करै लए, तऽ ओ जे छै ने से पटकि देलकै मरबा वाली के। नहि इएह वाले कपड़ा आर कनि उघड़ि के लगिए बुझलह। और ई बात भैंस अपन देख गेल बुझलह। ओना तऽ मरबा वाली कहलियै भैंस के से ककरो नहि कहै लए, तू भैंस रास्ता पर घर छै ओ तऽ पूरा गाँव कहि देतै। तऽ एहि दुआरे कहलियै बाबूके जते छोटका भैयारी छै सबके बैठा कऽ कहि दै छियै से ककरो नहि कहै लए। भैया छै कृष्णा देखै नहि छै, ई फैसिलिटीए में पार रहै छै, नेट वाला मोबाइल चलबै छै, पढ़ै लिखै छै कि नहि पढ़ै छै, नहि पढ़ै छै। हाँ तऽ इएह बात रहे बाबू। देखती पारी कहि देलही, कहना छै मुखिया के कहि देलही। ना ना वएह तऽ विचारै छियै, बाड़ी जे रास्ता कात में घर छै मुखिया सरपंच जे जाइ छै ई तऽ अपना फैमिलिए भेल ने छै। आ भैंस जे पूरा गाँव के लोग के कहि देतै आ वएह ने छै। और आ मुखिया जे जाइ छै ओकरा जे किनसे तू भैंस कहि देलकै तब तो पूरा पंचायत कहि देतै। 7 गो गाँव के एगो पंचायत छै ने। कहि दी मुखियो जी के केना छै घर में। ठीके छै बाबू। की बात छै? हम एगो बात विचारली, भैंस तऽ जेतै चरै लए, ठीक बात छै, बाद में किनसाती बात जे कहि देलकै ओ भैंसवार के लाट में तऽ पूरे भैंसवार गाँव के लोग जानि जेतै। सही बात। आ उ जे कहि देतै मुखिया के तऽ मुखिया तऽ 7 पंचायत के मालिक होइ छै, ओ तऽ पूरे गाँव कहि देतै पूरे। हैं एहिसँ बढ़िआँ काल्हि बैठक कए कऽ मुखिया काका के बोला कऽ हाँ ओकरा कहि दै के छै से नहि कहै लए ककरो। नहीं छोटका बेदरा खोदरा छै नहीं चलि जेतै। अच्छा हाँ ठीक छै। बौआ के पुछियौ ने मंजूर छै ने ई बात? बौआ मंजूर ये रे बात? अहाँ के यौ जोर से बजियौ ने तऽ खाय नहि छियै। हाँ चलू ठीक छै। नशेरी बनि गेलै। तब बाबू हम जाइ छियै मुखिया काका के बनबै लए। जा जा बौआ जा जा। ठीक छै जल्दी बैठा दह। जाइ छी हो बात ही नहि। जाइ छियै गाँव आरमे कहि देबै जते आदमी छै एना एना बात। हमरा कनियाके तऽ बाछी भजारि देलकै। चलो यहीं तरफ से पार्टी रहते। अच्छा ठीक है कोनो बात नहीं। हेलो कतऽ छी? बैलेंस डन रहे मोबाइल में। फोन तो निकाल। ई सड़क देखै छियै दुनू तरफ से केने से कने एने जाइए कि एने जाइए। अच्छा देखै छियै एने जाइ छी पहिले। के छियै अजीत दास जी? साहेबन जी। साहेबन जी की भेल यौ? एगो बड़का समस्या भए गेलै। की भेल? हम चलि गेलियै भोज खाय लए, हमर कनिया जे छै ने बाछीके गेलै घर करै लए, ठिठरे रहै जारसँ। अच्छा ओ पटकि देलकै बुझलियै। बाछी पटकि देलकै? हाँ हमरा कनियाके। अच्छा तऽ ओ भैंस जे छै ने से देख गेलै तऽ ओ आब सबके कहि देतै बुझलियै, पूरा गाँवके लोकके कहि देतै। तऽ हम अहाँके कहै छी अहाँ कतहु बजबै नहि। नहि नहि हम नहि कतहु बजब। ठीक छै जाउ, हमे नहि बजैवला छी। ठीक से अजीत दासके कहि देलियै। के छियै यौ? ब्रह्मदेव जी छियै यौ? बढ़िआँ छियै ने? हाँ ठीके छै। हँ यार एगो समस्या भए गेलै। की भेल समस्या? कहलहुँ हमरा कनिया गेलै एगो बाछी के घर करे ले, तो ओ जे छै ने बाछी पटकि देलकै हमरा कनिया के, तऽ भैंस देख गेलै हमर, बुझलियै? आ रास्ता कात में घर छै, आ भैंस देख गेलै पूरा गाँव के लोग के कहि देतै। आ भए सकैए मुखिया आर गुजरतै तऽ मुखियो के कहि सकैए, मुखिया सात पंचायत के छियै, अथी मालिक छियै। तऽ अहाँ दुनू भाई के कहै छी ई बात कतहु बजबै नहि ने? बजबै नहि, ई सब ठीक छै। हटिया जाइ रहियै, जाउ जाउ। हम जाइ छियै मुखिया के घरे पर, ओ तऽ सात पंचायत के मालिक छियै, ओकरा जे किनसे तऽ भैंस कहि देतै तऽ बड़का इज्जत पर पड़ि जेतै, और कहि देतै पूरे पंचायत के लोकके। मुखिया सात पंचायत के छै, पूरे कहि देतै से बढ़िआँ जाइ छै मुखिये के कहि देबै, ककरो नहि कहि देबै। हाँ मुखिया साहब यौ, प्रणाम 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 प्रणाम। आओ बैसू बैसू, कुम्हर एलहुँ? यौ बड़का जटिल समस्या। केहन समस्या छै? आइ काल्हि तऽ इलेक्शन के चलै छै, केना की बात छै अहाँ गाममे, हवा केना की यऽ? हमरा दिसन छै रहे से भात दालि तरुआ खाय, बुझलियै? मगर कहना रहे जौन के सामने अपना माय कहे, माय दालि भात तरुआ करिहे, जएह कहलियौ सएह करिहे, सएह बात छै हमरो आरके। अच्छा अच्छा ठीक है, तब तऽ बढ़िआँ है, ठीके है। तऽ समस्या ई छै, हाँ हमर कनिया बाछी के गेलै घर करे ले, बुझलियै? अच्छा। कनिया ओ बाछी जे छै ने ठिठुरे रहे जार से, हमे भोज खाय ले चलि गेलियै, ठंडी के मौसम रहे, हाँ से ओ बाछी पटकि देलकै, बुझलियै? बाछी पटकि देलकै तऽ चोट चोट नहि लागल? चोट आर नहि लगलै, देह आर कनि उघार भए गेलै, बुझलियै? अच्छा। ओ देख गेलै भैंस हमर, बुझलियै? हाँ। तऽ ओ भैंस जे देख गेलै, आब रास्ता कात में घर छै, पूरे गाँव के लोग के कहि देतै। हाँ भैंस जानै छै ने? अच्छा भैंस, हाँ। और ओहि दुआरे हम कहलियै जाइ छियै मुखिया जी के कहि देबै, मुखिया तऽ सात पंचायत के मालिक होइ छै। तऽ ई बात जे छै से अहाँ अपना गाँवमे अखन नहि ने कहलियै यऽ? यौ गाँवो आरमे एगो दूगो आदमी कहि देलै, एहि दुआरे अहाँ लिए मतलब मिला जुला के अहाँ अपना गाँवमे पूरे गाम कहि देलियै? हाँ, अहाँ तऽ सात पंचायत के मालिक छै, एहि दुआरे कहलियै मुखिया जी के कहि देबै तऽ ओ नहि कहतै कतहु, अहाँ तऽ सात पंचायत के मालिक छियै ने। महाराज अहाँ तऽ साफ खतम आदमी छियै। खतम आदमी छियै। अरे एगो बात बताओ, भैंस कहे आदमी के कहलक हन यौ? अरे ओ भैंस पाज करैत हेतै तऽ अहाँके कनिया के भेल जनू पाज करै छै तऽ भैंस जनू कुछ हमरा कहैया। अरे भैंस के ओते बोले के क्षमता छै, ओकरा ज्ञान छै कोनो बात कहे के। अरे अहाँ तऽ अपने मने मर्दा सब पूरा गाम कहि देलियै। सहिए कहलियै, एहिमे तऽ बुद्धिके कमी छै। अरे अहाँ तऽ साफे बुद्धिके कमी नहि भए गेल। अरे अहाँ विचार करियौ, अहाँ अपना गाममे पूरा कहिए देलियै। हाँ कहि देलियै। आ रास्तामे जे मिलैत हैत तकरो अहाँ कहि देने हेबै। अभी तक क्या गाम अहाँ कहि देलियै। अरे ओ बात तऽ दुइयो गोरेके बीचमे रहै, कोइ नहि देखलकै, बात खतम रहै, लेकिन अहाँ तऽ सब पूरा गामेके जना देलियै। ई तऽ भाग बहना भेल, हमरा लगन चलि एलियै, अहाँ गामे टाम ने प्रचार रहै। हाँ हम गामे तामे कहलियै। एहन काम नहि करू, चलि जाउ। अरे भैंस तैंस नहि कहै छै, बुझलियै? अच्छा हाँ जाउ जाउ, हुनका समझा देबै। नमस्कार, प्रणाम, वालेकुम सलाम साहेब बलगी। हमर नाम दिलीप कुमार भेल एंड दिलीप दास भेल। अगर अहाँ सबके ई कॉमेडी वीडियो अच्छा लगे, लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और अगला वीडियो में मिलै छी। साहेब बलगी, हमर नाम छै वेदानंद दास। प्रणाम, हमर नाम छै नीतीश कुमार। हेलो हाय। तऽ अपने सब जानते हेबै 2-3 दिन वीडियो नहि डलल है, तऽ इंतजारमे तऽ जरूर हैब। आ इंतजारके घड़ी लगभग खतम भऽ गेलै। तऽ अखन देखलहुँ ई मूर्खके ऊपर ई कहानी छलै कि आदमी एखन एते मूर्ख छै कि अपन बात दोसरके कहै लए तत्पर भऽ जाइ छै, हमेशा तैयार रहै छै। अपन देख लियौ कते मूर्ख छलै कन्या, आ कन्याके साथ साथ हुनका दुल्हा, आ दुल्हाके साथ साथ पूरा परिवार। तेहन मूर्खता नहि करब, जे गप अगर गलती कोनो भऽ जाय तऽ दोसर लगन छिटबै तऽ सौंसे गाम भऽ जायत। प्रणाम। ई कॉमेडी अगर अच्छा लगल हाथ लाइक करब, सब्सक्राइब करब, एहने नीक नीक वीडियो डालैके कोशिश करब। प्रणाम।